नमस्कार सब गोटे के, हम छी आशीष झा और आइ हम जा रहल छी घूमै स्पेक्ट्रम मॉल। नमस्कार सब गोटे के, हम छी आशीष झा और आइ हम जा रहल छी घूमै स्पेक्ट्रम मॉल और अहूँ सबके देखायब स्पेक्ट्रम मॉल में की सब छै, केहन छै स्पेक्ट्रम मॉल, देखैमे केहन छै, ओतऽ आउटलेट कोन चीज कोन चीजके छै, खाय लए की सब ओतऽ भेटत अहाँके और बाकी सब सब किछु अहाँके स्पेक्ट्रम मॉलके बारेमे बतायब और अहाँके किछु सीन देखायब स्पेक्ट्रम मॉलके बाहरसँ केहन छै देखैमे, कते नीक लागत। तऽ चलै छी। तखन हमसब आबि गेल छी स्पेक्ट्रम मॉलमे। तऽ ई छै, अहाँ देख सकै छी पाछूके स्पेक्ट्रम मॉल। ई स्पेक्ट्रम मॉलके ओना पाछूके सीन छियै। अहाँके हम सामनेसँ देखायब कि स्पेक्ट्रम मॉल केहन लगै छै। सामनेसँ बहुत नीक लगै छै, तऽ ई पाछुओसँ देखैमे अहाँके ठीक ठाक लागत। एखन दिवालीके सीजन छियै, चलि रहल छै, तऽ दिवाली दुआरे पूरा सजेने सेहो छै, तऽ लाइटिंग सब लागल छै। ई सब नया छै, पहिने ई सब नहि लागल रहै। तऽ अहाँके हमसब नीकसँ देखायब, आगू जाके सामनेओसँ देखायब, भीतर घुसिके देखायब जे की की सब छै, की की होइ छै एतऽ। और एखन हालाँकि बनि रहल छै, पूरा सेक्शन एकर बनल नहि छै, लेकिन अहाँके सब चीज देखायब कि केना की बनि रहल छै। ई छियै स्पेक्ट्रम मॉल आ ई छियै नोएडाके सेक्टर 50 मेट्रो स्टेशनके ठीक सामने। एखन हमसब भीतर घुसि चुकल छी जे मॉल छै स्पेक्ट्रम मॉल, ओकर भीतर अहाँ सब देख सकै छी एतुका सीन। और एतऽ अहाँ अगर नीचा देखबै तऽ ई छियै टेम्पोलिन पार्क स्काई जम्पर, ओतऽ लिखल सेहो छै। तऽ एतऽ बेसिकली बच्चा सबके खेलाइ लए और एहिमे कूदै फानै लए बच्चा सबके बहुत बढ़िआँ सिस्टम बनायल रहै छै, तऽ एहिमे चोट लागैके कोनो डर नहि छै। एकर मेन फायदा इएह छै कि अहाँ एतऽ कूदि फानि सकै छी, अहाँके एतऽ चोट नहि लागत और इएह एतऽ सबसँ बड़का फायदा छै। हालाँकि टेम्पोलिन पार्क पैघ लोक लए सेहो होइ छै, लेकिन एतऽ खासकर बच्चा सब लए बनायल गेल छै। तऽ बच्चा सब एहिमे कूदि फानि सकैए, मजा कऽ सकैए, एन्जॉय कऽ सकैए। एकर किछु अपन फीस छै और वएह फीस अहाँ अपन दऽ के तऽ भीतर जाउ, एतऽ आराम करू, एन्जॉय करू, कूदा फानी करू, अहाँके जे मर्जी करू और अहाँके चोट नहि लागत। सबसँ पैघ अहाँके सेफ्टी एतऽ बनल रहत और अहाँ कूदि फानि सकै छी। तऽ अहाँके हम आगुओ देखायब की सब छै, तऽ बनल रहू वीडियो पर। तऽ ई छियै स्पेक्ट्रम मॉल और ई बेसिकली छै सेक्टर 75 में, जेकि नोएडा सेक्टर 50 के जे मेट्रो स्टेशन छै ओकर एकदम ऑपोजिट में छै। अहाँ सेक्टर 50 के मेट्रो से उतरबै नीचा तऽ अहाँके सामने में देखाई देत ई जे स्पेक्ट्रम मॉल। ई मॉल में बहुत रास आउटलेट छै जाहिमे कि अहाँ शॉपिंग कऽ सकै छी और जाहिमे कि खाइ पियैके सेहो बहुत व्यवस्था छै। तऽ जे खेनिहार सब छथि हुनका लेल तऽ बहुत नीक जगह छनि। एतऽ बारबेक्यू कंपनी छै जतऽ अहाँ अनलिमिटेड खा सकै छी। एकटा फिक्स प्राइस पे करियौ और अनलिमिटेड खेनाइ खा सकै छी, बहुत नीक लागत। तऽ एतऽ आबिके बारबेक्यू कंपनीमे एक बेर ट्राई कऽ सकै छी खेनाइ। ओकर अलावा एतऽ खाइ मैकडी छै और अगर घरक सामान अहाँके शॉपिंग करबाक अछि तऽ ओकर लेल अहाँ जा सकै छी, स्पार छै। और एतऽ चश्माके दोकान सब सेहो छै, जेनाकि टाइटन आई प्लस छै, हिमालय ऑप्टिकल्स छै। और ओकर अलावा कपड़ाके दोकान लए अहाँके हम बतेलहुँ, जेनाकि मैक्स छै, अहाँ मैक्ससँ अपन कपड़ा सब खरीद सकै छी। तऽ एतऽ शॉपिंगके बहुत रास ऑप्शन एखन छै और बहुत रास ऑप्शन एतऽ बनि रहल छै, खुलि रहल छै। चूँकि नया मॉल छै तऽ एखन किछु आउटलेट सब बनलै हँ, किछु आउटलेट सब एखन बनि रहल छै। और ओकर संगे अहाँके एकटा गप आओर ई बतायब जे ई बहुत पैघ बनैवला छै। 1 किलोमीटरके पूरा एकर वॉकिंग एरिया रहतै, जे अहाँ पूरा लम्बा लम्बा एकर चलब तऽ 1 किलोमीटरके पूरा वॉकिंग एरिया रहतै। असलमे देखल जाय तऽ बहुत पैघ मॉल बनि रहल छै नोएडामे ई। और एखन बहुत चीज एतऽ आबैवला छै, जेनाकि आइनॉक्सके बोर्ड लागल छै, तऽ आइनॉक्स एखन एतऽ ओपन नहि भेलै हँ, लेकिन आइनॉक्सो बहुत जल्दी एहिठमा आबि जेतै। एतऽ अहाँ सब एसोसिएटेड ब्रांड सबके देख सकै छियै। ओकर अलावा ई मॉलके सामनेमे अहाँ हरदम देखबै एकटा फ्ली मार्केट लागल रहै छै, जकर झलक अहाँ सबके हमसब देखायब। ई जे स्काई जम्पर अहाँके ऊपरसँ देखेने छलहुँ ओकर एंट्री शायद एतहिसँ छै, तऽ एतऽसँ अहाँ स्काई जम्परमे जा सकै छी। एतऽ बच्चा सब खेलाइ छै। एतऽ छै यूनिकॉर्न, जेकि आईफोनके ऑथराइज रिसेलर छै। ई सब बहुत रास बैगके दुकान सब। देखियौ, एकटा बच्चा कखनो भी ठगे रहल छै। बच्चा पकड़ि लेलकै, लेकिन हाथमे नहि एलै। ई एकर छियै मेन गेट। फेर देखा दी, ई छियै एहि जगहके मेन गेट आओर एतयसँ एंट्री कऽ सकै छी अहाँ। आओर ई जे अहाँ देख रहल छी, ई छियै सेक्टर 50के मेट्रो स्टेशन। हम कोशिश करब जूम कऽ के अहाँ सबके देखा सकी। तऽ ई जे अहाँ सब देख रहल छियै, ई छियै सेक्टर 50के मेट्रो स्टेशन। तऽ सेक्टर 50के मेट्रो स्टेशनसँ जहिना अहाँ नीचा उतरब, तऽ अहाँ सेक्टर 75 दिस आयब, मतलब मेट्रोसँ आबै कालमे लेफ्ट साइडमे, तऽ अहाँके ई बिल्डिंग देखाई देत, जे बिल्डिंगके एखन एक हिस्सा सिर्फ बनलै है, जेकि अहाँ सब ई देख रहल छियै, ओ एक हिस्सा छियै। एकर अलावा बिल्डिंगमे बहुत रास हिस्सा छै जे बनि रहल छै। तऽ ओहो सब जहिया बनि जायत, अहाँके पूरा वीडियो एक सङ्गे देखायब। आओर जेनाकि अहाँके बतेलहुँ कि 1 किलोमीटर लम्बा बनैवला छै, तऽ ओ जहिया बनि जायत, तऽ अहाँके हम पूरा वीडियो सेहो बना के देखायब। तऽ ई देखलहुँ अहाँ सब स्पेक्ट्रम मॉल। आब एखन हमसब एतऽ स्पेक्ट्रम मॉलसँ जा रहल छी। एतऽ खाइ पियैवला थोड़े चीज रहै। चूँकि अहाँ कहि सकै छियै कि बाहर स्ट्रीट पर छै, तऽ ओकर क्वालिटी ऑब्वियसली अहाँ अगर बहुत नीक एक्सपेक्ट कऽ रहल छी, से तऽ नहिए रहत, मुदा खाइमे नीक छलै, हमसब एन्जॉय केलहुँ। आब अहाँ देख सकै छी, एखन तक हमसब स्पेक्ट्रम मॉलमे छी, लेकिन आब एतऽसँ हमसब जाइके तैयारी कऽ रहल छी, कियाकि आब समय भऽ गेल अइ 8:30 बजेवला अछि। तऽ आब एतऽसँ घरपर जायब, फेर खेनाइ पिनाइ खायब, तऽ ओहिमे थोड़े समय लागि जायत। तऽ एखन आब अहाँ सबसँ विदा लैके समय भऽ गेल अछि। अहाँ सब जरूर बतायब कि अहाँ सबके वीडियो केहन लागल आओर एहिमे आओर की तरहके चीज अहाँ देखै लए चाहैत रहौँ, से कमेंट बॉक्समे जरूर लिखके बतायब। आर हम कोशिश करब जे अहाँके हर कमेंटके नीकसँ उत्तर दऽ सकी। आर हम मैथिलीमे वीडियो बनेबाक प्रयत्न स्टार्ट केलहुँ हेँ, कियाकि हम ओना तऽ देखलियै मैथिलीमे बहुत रास चीजके इनिशिएशन भेलै हेँ, बहुत लोक बहुत रास चीज सब शुरू केलथि हेँ, मुदा मैथिलीमे एहि तरहक ब्लॉगिंग, सबठमा जाके, जगह जगह जाके ब्लॉगिंग केनाइ, से हम ओतेक बेसी एखन तक यूट्यूबपर नहि देखलहुँ हेँ। नहि पता कतेक लोक करै छथि। जँ कोइ करै छथि, अहाँके जान पहचानमे छथि, बुझल अछि, तऽ हमरा जरूर बताबी, हम हुनका अवश्य फॉलो करबनि। एहिसँ मैथिलीके आ मिथिलाके दुनूके विकास हेतै। आओर जतेक लोक मैथिली बाजी, जतेक लोक ई अभियानसँ जुड़ी, ओतेक सभ लेल प्रसन्नताके विषय आओर ओतेक सभके नीक लागत, खुशी हैत। ताहि दुआरे मैथिलीमे हम वीडियो बनेबाक एकटा अहाँ कहियौ जे प्रयत्न शुरू केलहुँ हेँ। देखियौ कतेक दिन ई प्रयत्न चलै छै। आओर कोशिश करब जे लम्बा चलै। अहाँ सबके हम जतऽ जतऽ जायब, जाहि दिन जतऽ रहब, ओकर हिसाबसँ अहाँ सब लए वीडियो बनायब, मैथिलीमे बनायब आओर मैथिलीमे ओ जगहके अहाँ सबके देखायब, ओ जगहके बारेमे मैथिलीमे बतायब। तऽ भऽ सकैए एकटा ई एकटा मतलब मैथिली लए एकटा सेहो जागरण अभियान जकाँ सेहो रहतै। तऽ उम्मीद करै छी अहाँ सबके वीडियो नीक लागल। आ जँ नीक लागल तऽ जरूर लाइक करू आ सब्सक्राइब करू। आ तऽ इएह गप सङ्गे आब अहाँ सबसँ हम विदा लै छी। आ जल्दी अगला वीडियो बनायब, ओहिमे अहाँ सबसँ फेर भेंट हैत, फेर अहाँ सबके बतायब ओहि जगहके बारेमे। फिलहाल लए चलू, धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।